निमन से एगो पूरी नहीं सम्हरे कहलिए ह टेम्पू कला हेलो। टेम्पू कला ओए आँय? ओए साहब तो भारी वाला हमरा दो देला हलुका तू बोखने छे भारी वाला एने खीर है आ खीर जे खसते त मुंह ने कुपा क देबा चल पूरी है ओइने पूरी हल्का है ए, पूरी हल्का होइ छै रौ ई बुढ़वा के आँती उठे गे चल। हमर जखने कोनो शुभ काज देखते तऽ एकरा मिर्गी चढ़ि जाइ हैं फोन छलैया केने सारि जे छौ तो सार के बियाह है तऽ ओहिने भार लऽ कऽ जखने जबै तऽ एहिना कनमन कनमन करैत रह और तोरा सार के एहने नहीं ई जाड़ ठार में बियाह शादी करे के दिन सब मौसम छियै आ तोरा ढौआ में कथी लुत्ती लागि गेल छल हँ जे कहितऽ जे चल टेम्पू कऽ दै छियै तो तू जौन कर लेता खुरपेरिया ने खुरपेरिया हमरा गोरे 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 चलबैया खीर पूरी लऽ के बड़ा पाई वाला है पाई वाला भऽ गेलै घुराइट के मारि देबो या हम पाइ। बुढ़वा, एतबे या दूर फिर चलऽ पड़तै रास्ता एतबे दूर है पहिले चल ना फाटि जेतऽ तऽ बुझिया बात कर छै रहो आँय? तू तऽ कहै छी बियाह शादी रहै तऽ हमरा टूक कहाँ भेजने रहो सुपारी तुपारी कुछ नहि पठेने छलौ गदैया गदैया पुरनका जमाना धैले है हैं आब नया जमाना एलै एक कल फोन करै है फोन पर कहि दै है जे फलाँ ठमन बियाह है मूड़न है तऽ लोकके नशा पूरा पड़ै है तो टूक के बात तकै छ आ तोरा बेटी के बियाह होतै तऽ के टूक लऽ कऽ जेतै हाँ अपने जेबै पूरा फोन जते करबै, कर चल। कुटुम है सब के क्यों हिलांगे नहि तऽ भरि ई दिना कोन लागि जमाना एलै जमानो एना है छै तऽ टूक चलबो करबा कि झगड़ा करबा बुढ़बा चल भारी लगैया भारी लगैया आइ रौ, ई कहता तऽ तोरा कोन साइड फोन केलकौ रौ? क्यों कोन कोन जे दैया गे गे जकरा घर में मनुख रहै है वो न फोन करै है एके गो सार है पीपी पड़ोसिया नहीं है फूलो लवली वो छलै फोन कयने बीपीएफ छै रौ हाँ जे जीजा जे बलुए ना एना बात है अरे एनी आ ने एनी में चल ने रास्ता आँखि में की भेल छौ तोरा चल। एकरा तऽ चश्मा पेन्ह लै है नहीं तऽ हमरा ई कहते तोहर सार बड़का जागिर वाला तऽ नहीं छियौ जो अपने आबि जेतौ जागिर ने। वाला ने नहीं बुझल हो बड़का बड़का बात है ओकरा बियाह है ना काल्हि अपना सुनके एक दिना पहिले हे जाइके चाही आ से तऽ आइ बियाह दिना तोरा फुर्सत भेला परसुए से कहै छियै हौ खीर पूरी पकबऽ पड़तै तऽ जतै ने जतै ने करैया हमर कटहा हमरा तऽ कुटमैती विश्वास नहीं लगै छौ रौ झूठे हम कहै छियौ जे अपना पर विश्वास नहि होइ छौ चल न तऽ चल न सार मरि जेबै हम जाड़ पर तऽ कहीं के सन जमानिए जाब चढ़ हम सार ठंडे लग हम पूरा बर्फ भऽ जायब मरिए ने जायब चल मन से रौ लडुआ आँय देखिए आब आबऽ वाला बुझाइ छी चलि एलही सुन हमर बात सुन नजदीक है उहे घर है हम जाइ छियौ दऽ देबौ आ चलि एबौ हम रहबौ ने हमरा टूक सुक मिलल नहि छौ से बात बुझ देखी तऽ गे केना हाँ। करै है चढ़वा आ तू शादी के प्रात भने कनिया के लऽ कऽ अबिहे बुझली कि ने तो राति ने रह कहते हम नहीं रहबौ रौ बिना टूक के रहबौ हम कथी के ओते उठा लू से छम छम केलकै तऽ अखन ते हम गरियाबऽ लगबै है तोहर ससुराल तू रहियो जो जे लोक सुनते आबि गेलै बात करै चल चल हमने हम पुगा दै छियौ हम चलि एबौ मुस्कुरा कऽ चल चढ़बा मुस्कुरा कऽ, नहि तऽ मुस्कुरा के ले चल हम्म। मुस्कुरै छियौ चार तोरा तऽ आइ हम आइ हम पूरा सैड कऽ देबौ मुस्कुरे बौ बाहर में आबो के सब चलि एतौ ने तऽ हम अंदर चलि जेबो बड़ जाड़ो आ हम तू हो चलि जा तू कथी करबे बाहर टटाइत रहबे चल ना चलि चलि ले के फोन में सुनू ना कहू ने ये जीजा की बात है के मैं ये केना छी ठीक छियै हम तऽ ठीक छी अहाँ ठीक नहि बुझाइ छियै ये ठीक छियै खीर तो पूरी पास्टिंगे करबा के ये भारी लगल चलबो ये। करबे खीर जखो छी तऽ लावली इहे अपना सबके मोगिया हवा जीजा जो- मोगिया हवा जीजा लेकिन मोगिया हवा लुंगी नहीं। कते नीक है हे मोगिया आई हवा ओ नहीं। नियो। नीचे खीर क्या खसतै है यार खीर खसतै रौ या संस्कार छै गोद पाती ककरो ने खाली लुंगी खिचवा धोती खिचवा। देखी तऽ मजा कुआ है तऽ मजा गोर लागै छी खुश रह, खुश। जीजा गे, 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 खीर खसतै चलब आ चलब सार सबे मजा हमरा सबके नहि देबै गोर लागतै गोर लागि बाबूजी गोर लागै छी अच्छा निके रहा निके रहा हमने रहा गोर लागै छी रे ये ने सारी ये ने ससुराई रौ ऐसा बुझा बाप भरि के कुछ के ने लैने। बुझै छै कहता जे खीर पूरी कहलियै या जे भारो भऽ जेतै आ नथपुरी में बहुते लोक आयल होतै ताहि दुआरे चल चल घर चल रे कोन घर में रखतो चल ओ हमर नहि हौ बुढ़बा चल एनी आब ना भाई केहन छै तू सब आ तऽ मजाक हुआ लटकी छी तऽ सब मजाक कही नहि करबै एते कहू लटकी थोड़ी बोली है धोती खुलले हौ लटकी सब कही देखि आबै एलौ अपना सब तऽ चल देखै छी हम चल की होइए तहन देखब चल आब कहाँ कोई लइयो ले अबै छै ए, भैया गए गई ने त ताला मारल घर में पूरा सुनसान बुझाइ छै बियाह के घर एहना होइ छै रौ सुनसान लोग है ले रख न रौ लडुआ भारी भेल रौ चले ताला छोड़ा ना डाँड़ पूरा भरि गेल जदैया के अरे आँय? घर पर कहाँ कहू बकरिए ना भभिया रहल हो बकरी भेमिया है घर में धऽ के बुझाइ घर में बियाह हमरा घर में लोग रहते कि नहीं रहो की जाने तो बैठ हम करके पूछने अबै छी पूछने अबै छी चाले बेचाल छै अजीब आदमी छी रे ई कोन बात छै हम भगवान एहन जाड़ ठाड़ में कहता दुएटा ब्लैंकेट अनली हो से पुगतै कि नहीं बड़ा समस्या के तहन न मजाक कर लेली कि आब देखी बुढ़बा के की नहतै नामे है पिंगल आ काजो करे छै दैया के दैया ये ये ल फूल हाय कहलिया कथी की केना केली बाप रे बाप बुढ़बा तऽ हुरके घर में कोई नहीं है हम कह चली न बुढ़बा पर पिंगल है जी ये कहू ना हमरा तऽ हमार खियाएब हम कहने छलियै ये बियाह है आ कोनो कुछ हाँ नहीं तो देख बियाह है आ की पीपी कतऽ है? बियाह करब पीपी एकटा कतऽ? नेंगरी है बियाह करब ये केहन छै गै लवली कहू ना पीपी कतऽ गेलैया पीपी गेलै बाजार बाजार गेलैया हाँ। आ बुढ़बा बुढ़िया सब उ कतऽ गेल गे चौरी चौरी बाध बन गेल है गदैया, ताला गदैया। लगा के है ये यहाँ सब तऽ हमरा फंसा देलियै बुढ़बा बड़े ये बुझलिए नहीं हम सब मजाक कैलिए हाँ जरे मजाक छी नहीं ये मगी मजाकिया छी तऽ मजाकिया करिया ने मजाक फोन करके बजली तऽ केना चलि एलै खीर पूरी लऽ के जब 15 लीटर दूध के खीर बनौलकै या बुढ़बा बुढ़बा तऽ हमरा काटि देतै हमरा सब इहे ने मजाक होइए यौ काट मार करे के सामान नष्ट करे केहन दुलरी सब छै आँय? बाप दुलरी हम कही तऽ के कहलिए अहाँ नहीं आबै लेकिन अहाँ तऽ कते सीरियस केना नहि अबै या केगो सार है ओकरा बियाह ने केना नहि अबै देखी तऽ बुढ़बा तऽ पहिले हमरा ई काटि सोचतै कि ओकर बियाह केना हेतै बनबीर के कहू बियाह भेलै आइ कहू तऽ ये जीजा हमहूँ खेबै खीर पूरी एखन तक ने कोई पानि के पूछलक ने कुछ भूख से हमरा प्राण छूटे ले करैया बाप हो हेलो हेलो कहीं पानि तानि आन तो कोई घर से रो अरे कोई हुलकियो ने मारा आबै छौ तेरा हम सब तऽ एकदम बेकार आदमी छियै फालतू छियै की भेलै रे रे बाद में की भेलौ हौ बाउ आँय हौ गलती से मिस्टेक भऽ गेलै हो कथी गलती से मिस्टेक रहो की भेलौ हमर सार सब है ना हाँ। से हमरा से मजाक केलकै कथी बियाह न होय अरे सॉरी एहन जारी ठार में तोरा हम कहि देलियो टूक नहीं एलौ त तू हमरा बादल बात बदल नहीं दै छला ससुराल हो बादल ससुराल तोरा ससुराल के हम ससुराल भूख से हम मरे वाला अवस्था भ गेल आ तू कहियो मजाक केलक तू तोरा भूख लागल है की अरे। करबा की करबा एहि दुआरे आइ काल्हि के आइ काल्हि के विश्वास नहीं करी जाबे कुटुम्ब सब नहीं आबैया दरवाजा पर टूक लग के सुपारी ताबे विश्वास नहीं हमरा करू तऽ तेना कहने हम छलै कहै छलियौ तोरा ओते हम के बुझै छलियै बात गेलै लेकिन ओते ढौ। चप दे चप दे तोहर बात में हम जते बेर पड़ियो तेरे एक केहन ससुराल रहो रुको अभी तक कुत्ता ने हुल के मारे लो केहन ससुराल तू तोहर साफ साफ ससुर गेलै खेत खेत गेलै ताला मारि कऽ। कदे बाप रे जुलुम कर देलक हमरा सत्यानाश कर देलक पता नहीं हम की दादा कहिया कुछ न पूरा या हमरो अब की पूरे तो भूख से हमरा पदमातरी दुहा रहल हो रो दैया के दैया के कोन जंगल ये ना कर ना बाप बाप ओ हमरा ठकलकै ना हाँ। तू चिंता नहीं कर खीरे पूरी बर्बाद भेलै ना ओही ने से खीर पूरी लऽ कऽ पाई बर्बाद भेलै कि खीर पूरी बर्बाद भेलै भगवो या सा खीर पूरी खाएंगे फूल तुमको बेलती निर्लज्जी सब है ठीक एहन के धिया पुता है साइड है कैला हुआ ना मुंह अरे अरे साइड दे हम बिसरि गेलियो तोहर सब मजाक करते है ए विकास पूरी सुनो। खाइला कहै छियो तऽ खीर पूरी खा ला अरे तक मजाक करै या भाग ना गए पूरी खाइला चल हमरा जाय ने दे नहीं आई तो जवानी हमने हम बिसरि देबै हां समधियाना में आब करब समधियाना तब दिया हमरा कर दे मजाकिया छियै रौ आइ नहीं करती ओही साइड से बैठ कऽ खीर पूरी तोर तोरा बाप है तो बूढ़ खा ला खा ला तब मन तोरा हल्का हो खा ला मन हल्का मन हल्का खा ला तोरा हम खिया दै छी माय गे माय क्यों हुरुकुआ बुढ़वा है माय गे सुन ना हो ई मौगी आवाज जीजा से बेसी तो ई बुढ़बे मजकुआ बुझाए चलो मजकुआ नहीं हुरकै है हुरका है तो कथी बेर अपना से हुरका देब ओकरो उठा के पटक दिहे तू तोरा में तो बल हो ना हाँ तो चल ना जिस कहबे छी ला खा ओ बुढ़बा हमरा दे तो ना कर जा भूखल पिया सब कहीं का अब पूरी लेते ये ने सोता नहीं होता। विचार सब के तो सब ला बाबू ला तोला। ए तो के तोर विचार के अचार बना के खा ले बुढ़वा जो ना केहन लुटेरा खानदान के हौ रौ बिगमल नहीं गेलिए। भौजी त खीर लाबो ना सब यहाँ जगह एकदा ठोक ले हमरा ठोकनी छौरी सब कहीं त ठोकबै नै तू हो ठोक हमरा सब के ना खीर खाना। ओ बुढ़वा कते खाइ छ अंदर बीमारी धर के भाई के अंदर बीमारी धर तू। हे रौ जो हट अपन my सब के जो हट अपन my सब के हमरा इलाका के रह चल। है बुढ़वा है समधियाना में आज केहन बिखे पाप केला पद छा लवर सटका बुढ़वा कहीं के हमरा सब के कहैया मतार मतार अखरे सुनते त कथि कहता। चुप तू बात में कर बच कभी आल हो ये गोर लगे छै पना। खुश रहा खुश रहा खुश रहा ओना ने करा ना ये त गोर लगे छै बाबू। ई सब भगतिए खानदान के था सब काल के गोर ओना लगे छै होता। रे एहनो गोर लगते बिठुआ काट के छोट है हाथ में न होता है। ओ पना एक हाथे कोई खबरो नहीं केलहा। ए तोरे बहु सब जे पड़ोसिया सब वो सब फोन केने छलैया जब आलू बियाह है पीपी के तब खीर पूरी लकायल छै। हमर बियाह का है कतौ अभी फिक्स भेल हमर बियाह रही त फिक्स हम त फोन करतिए ना नहीं बाज न नहीं त बुढ़वा हमरे थू बियाह फिक्स ने बोले बहन सबके फिक्स कर राखा मुंह के बुझला कि ने मजाक एते बड़का भारी मजाक हेतै ओते दूर से हम त पैदल एलियै एहन जा ठार में कतौ हम मरि जतियै तब तब त तू सब एता भार पुरेले हमरा लग। बाबू एक रति मजाक के कलर के त की भ गेल तोरा एक रति मजाक में कोन खानदान के छौ एक रति मजाक छै बियाह कहै छ अब त बियाहो में नहीं एबो हम सब ना बात है की भऽ गेलै मजाक अहिना होइ है। हेरो चार अखन उठा के मारबो हम मुड़ी में पूरी पूरी मारबो। बाबू आ त ठीक त पहुना है आ एके बारी पिता जाइ छियै। पहुना ठीक है ते दुआरे त कोई बेवकूफ बने छै हमरा बनेतै हम त देबै हम कलेजा तोड़ के। हां आ कते गेलै समधिनी सब खेत गेल है खेत गेल है। रे चल बो उठा चल ले उठा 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 ससुराल से केना अरे उठा उठा ना बोक ना मंगनी में धर रो पकड़ बे बोक खा लेता ए उठा उठा खा ला हो आ खीर पूरी है ल दे ए उठा ने हम घर ल जब घरे में खा 4 दिन हम बसिया तबा तबा के खा उठा ले उठा उठा कहलियो ने उठा ना ल न बदर खसुआ बोरवा ला दमे पूरी खइहा अब छेर छेर भारिया ले उठा जल्दी आ खीर लगैया बाबूआ ना त की रह जाओ ना दूध का सुनू ना खीर खा ले खीर हां सुन खा ले पूरी त लगल बाबू रे चल ले बाल्टी ले बाल्टी उठा केना कर है चढ़वा गे बाल्टी उठा कहलियो उठा ने बाल्टी हां दोसर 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 पठा लइया के ने अभी आप कहियो नै अपन बाल्टी छु दे बाल्टी ले बाल्टी ले जो दैया का बाटी एकरा घरे से लेने छली बाटी उठा ना अपन छे जो ककरो छे ले ने उठा ने तू बाटी उठा ना बाटी चोरा के कथि करबा चोरबा ओकर हेता बेवकूफ आदमी मजाक एते बड़का मजाक एको बार फोन फान चल के हाय लाने तार दौड़ले चल ले दूरे पर आ गया तो हम बुढ़वा के मुंह देख ले गया भाई हाथ काट के धऽ देबै। ना चुपे चाप किया देबै ककरो डर है तो कर्जा खेने छै ककरो रौ हैं हमरा गांव में के एहि समाज में 10 गो आदमी नहीं छै हमर रो 20 गो देखै तो हमर आदमी है समधिया कथी के समधिया ना हां बुढ़वा केहन लगले सागर अरे चुप कर सार के बैठ के बुढ़वा बुढ़वा सिया है तो तोरा ए केहन लगले सागर हम खीर पूरी दादा ने कनका ते खैलो ए छोड़ू ना हां बुढ़वा अनरस नहीं पकड़ लेला तोरा ए हे खत्म हम कर देबो हां कहलियो हमरा बेटी खत्म कर दे साइड हौ हां जब गए जब गए माय छोड़ अरे सार के बेटी बिया अरे भाग रुक रुक अरे रुक गए रुक गए खचरा है रुक सार के बेटी तोरा बुढ़वा बुढ़वा है बुढ़वा है हे रौ सार या न रौ पूरी कुत्ता छू देता है लगाया ए